बनि गेल खाना ये कामो पर जाइके भऽ गेलै लाउ लाउ खाना लाउ बाप रे बाप लिअ बैठू लाउ खाना लाउ देलू अपन गैर तरमे से पीढ़िया तऽ केहन के बैठ गेलियै कन्हरो से एलियै घुमि फिर के भरि गाममे से आ कहै छै भेल खाना ये हमरा दुख जे छै एते से एको रतना कहै छै जे हमर घरवाली दुख से एते पीड़ामे रहै छै दुख दर्दमे तऽ हम एको रतना घरवालीके जाइ छियै डॉक्टर से देखा दै लए आ ये हम मरि जेबै तऽ अहाँके बड़ नीक हैत ये अहाँ किया मरबै मरत अहाँके दुश्मन अहाँ किया मरबै ये अच्छा ठीक है आइ आइ अहाँके लऽ चलू देखा देब कोनो बढ़िआँ डॉक्टर से एगो डॉक्टर बढ़िआँ है बुझलियै ये हाँ कहू ने एगो ये ढोरिया डॉक्टर है बढ़िआँ है ढोढ़िया डॉक्टर हाँ ढोरिया डॉक्टर हाँ ओ इलाज बढ़िआँ से करे ओकर नाम बढ़िआँ चले सुनने छियै एकर नीक डॉक्टर है कर बुझलियै तऽ ओकरे से देखा देब देखियौ ने भानस भेलै भेलै तऽ लाउ जल्दी खा लै छियै चलू खा के चलै छियै 11 बजे बैठतै नहि भेल छै भनसा अखनी भात लेग चा गेल छै जा तऽ केना हेतै 9 बजे तक तऽ सुतले छलियै अहाँ उठि के चलि जाइ छियै घर से आ हमरा छोड़ि दै छियै भरि राति एकदम से कहरैत रहै छियै नहि सुतै लए पाबै छियै भिनसर होइ छै तऽ एक छिन सुतै छियै एक तऽ रातिके कैला नहि हमरा उठबै छी आँय यै अहाँके पजरे में सुतल रहै छी तऽ यहाँ नहि जानै छियै हम की जाने तोरा गेलै भैंसी जकाँ एकदम से सुतल रहै काम छियै काज अवसर कऽ के जकाँ। आबै छियै तऽ सुता सुता जाइ है नींद में रहै छै ने आब सुतल में के कोने है के हंसै हम की जाने गेलियै तऽ एक दाबि कहूँ लोक अते अधसर भेलै अच्छा चलू चल चलू हम देखा दै छी अखने आ भात जे चढ़ले छै ये भात के झाँपि दियौ भात झाँपि दियौ भात बुझाइ भऽ गेल होतै हाँ। झाँपि दियौ कहाँ गेलै छोटकी के हल्ला कऽ दियौ छोटकी अपन देख लेतै चल अच्छा हेतै चलू एते कनिया के पठा देबै हल्ला कऽ दियौ छोटकी कनि भात देख लेतै तऽ कहि दियौ ने कनिया कनिया है कने भात देख लिअ घर में छह तऽ है हम डॉक्टर लग से आबै छियै हाँ चल चलू देखा दै छी हेतै अखने हम देखा दै छियै बढ़िआँ डॉक्टर से हर दिन में कई बार हो जाता है बोलियो तो 10-15 बेर 10-15 बार हो जाता है हाँ। अच्छा ठीक है कोई बात नहीं है आ चिंता मत करो हम दवाई देता है हाँ, कोनो एहन दवाई दियो कि जल्दी ठीक भए एकदम जाए। एकदम ठीक हो जाएगा आब और हम नहीं सह सकै छियै बार बार बाथरूम में दौड़े चाहे एगो ई दे देता है आ देखो हाँ अभी जाओ हाँ आ कुछ खा लेना हाँ आ तीनों में से एक एक गोली खा लेना समझी हाँ, ठीक छै हाँ ये लगातार 3 दिन खाओ गड़गड़ झरझर भर भर पर पर जो होता है ना हाँ। सब बंद हो जाएगा ठीक छै डॉक्टर साहब हाँ जाइ छी। हाँ आ हम नहीं भागै होगा छी। आ सुनो ना हाँ। आ नहीं होगा तो पेट का एक्सरे भी करा करके हाँ 3 दिन के बाद आना जाओ डॉक्टर साहब जाइ छी आ हमरा फीस जो है से काउंटर पर जमा कर हाँ दे डॉक्टर साहब हमरा लागि गेल छै बड़ी जोर से आ जाओ जाओ आउ हाँ, चल प्रणाम डॉक्टर साहेब आ प्रणाम प्रणाम आओ, आओ। आ, इधर आओ इधर आओ बैठो बैसू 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 हाँ चल हाँ पेशेंट कौन है आप है कि है पेशेंट ये डॉक्टर साहब अच्छा ये है हाँ अच्छा पहले नाम बोलो नाम सुनीता सुनीता आप पति का नाम मंगला मंगला हाँ उम्र कितना है 29 29 बरस हाँ कहाँ से आई हो मंगलपुर से मंगलपुर से हाँ। अच्छा मंगलपुर से हाँ आप बताओ क्या बीमारी है हमरा कन्या से पूछियो ना हाँ क्या बीमारी है आपको हमरा दिल बहुत जोर से धक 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 करैत रहै है करैत रहै कहियो कहियो छै। दिल में टीसो मारत रहे है दर्द होइत रहे है करेजा में बड़ दर्द होइत रहे यहाँ पर दर्द होइ है आ थोड़ा सा कान इधर करो हाँ आ किसी से लव करता है जो हाँ देखू तऽ डॉक्टर केना बाजै छै की कहै है कहै छै ककरो से प्यार करै छी है डॉक्टर साहब आँ? नहीं ई नहीं पतिव्रता नारी है अच्छा। एकर से हम छे हमर बहू है हमरा सिवा केकरो से प्यार मोहब्बत नहीं करे है नहीं नहीं देखो तुम गलत मत सोचो दिल उसी का धड़कता है जो किसी दूसरे से प्रेम मोहब्बत करता है देखो। हाँ ना आप दोसरो तरीका से भ सके नहीं जरूरी थोड़ी हाँ, तो है वही पूछे है वही पूछे हैं। जांच पड़ताल करियो जल्दी बताइयो की केना दिक्कत है। दर्द करता है हाँ छाती में दर्द करता है हाँ दर्द करैत रहै छै अच्छा कोई बात नहीं कोई बात नहीं है अच्छा देखने दो आ देखो हाँ ये इसको जो है ना, हाँ। आला से पता नहीं चलता है। तऽ केना होतै एक्सरे डॉक्टर? जो है, एक्सरे ये पूरा जो है छाती का एक्सरे कर करा करके लाओ, उससे पता चलेगा जो अंदर में क्या बीमारी है। एक्सरे करा के लिए? हाँ हाँ। कहाँ पर जेबै डॉक्टर साहब? अहें ना बतेबै कतऽ एक्सरे के दुकान है। हम सब तऽ नया आदमी छियै। अरे बगल में चल जाओ, मेन हाँ। रोड में जाना ना, आ तो झंडू लाल का एक्सरे देखना, झंडू लाल एक्सरे। अच्छा, झंडू लाल एक्सरे। हाँ हाँ, डिजिटल एक्सरे है झंडू लाल का। कथी के, करेजा के एक्सरे करबै? हाँ, करेजा का करवाना। अरे करेजा सीना के। का नहीं करेगा तो मुरी का कराएगा, दर्द करेजा में होता है ना। हाँ, हाँ। हाँ हाँ। अच्छा, तब एक्सरे करा के एबै तकर बाद देखबै। हाँ, जल्दी जाओ, जल्दी चलू, जाओ। झट से एक्सरे करा के आबै हाँ, छियै, ठीक हाँ, है। लो लो, ई रिपोर्ट लेते जाओ। हाँ, हम इस पर बना देते हैं, नाम उम लिख देते हैं। हाँ हाँ, क्या क्या चीज का करना है ना। हाँ। हाँ, ये सब। हाँ, जाओ इधर ना। ठीक है हाँ। डॉक्टर साहब। चलू। आ कहना इमरजेंसी में करवाना है, जल्दी आओ। ठीक। गे my गे my गे my गे गे my गे। अरे बाप रे, अरे बाप रे। गेलू डॉक्टर तर, कहलू पेट बंद के दहे के दवाइ दैला, आ दवाइ देलक और पेट खराब भऽ गेल। और शौचालय जाइत जाइत हम परेशान छी। जाइ छी ओतऽ टीपा मुड़ी मचरा डॉक्टर वाला के छोड़ब नहि। अगे बे, अगे बे। हाँ, आगे कौन पेशेंट है? जल्दी आओ, अरे जल्दी आओ ना, समय हो रहा है। आउ। नमस्ते नमस्ते, फेर एलियै। अच्छा अच्छा, आ गए। हाँ हाँ, एक्सरे कराबे ला कहलियै छल ना? हाँ हाँ। बाप रे, तेहन जगह ओकर दोकान है। कोन दोकान कहलियै छल? अरे झंडू। हाँ हाँ हाँ। झंडू वाला। झंडू एक्सरे। झंडू लाल वाला? हाँ, झंडू। तेहन गली में साइन कोना में है जे कम से कम 20 आदमी से बुझियो पुछलियै हम। अरे पहले मेन रोड पर था। हाँ। हाँ, आ यहाँ से जो भेजते थे ना तो इतना भीड़ हो जाता था, इतना भीड़ हो जाता था। हाँ। आ कि गलत एक्सरे करके भेज देता था। दियौ ने एक्सरे। हाँ। जाइ छियै ने। गलत एक्सरे करके भेज देता था। हाँ, कई हाँ। बार मार खा लिया एक्सरे वाला। हाँ, तो बेचारा क्या करेगा, पेट है ना, कोना में ले गया तो अब कम बड़ा पेशेंट लेकिन जाता है। परेशानी भेल खोजैत हाँ, लेकिन- खोजैत खोजैत खोज, लेकिन पाइयो बड़ लाओ, लेलक लाओ, डॉक्टर एक्सरे साहब। दिखाओ। लिया ना। एक्सरे दिखाओ। पूरा में जांच फाँच सब कुछ ही है। हाँ, हाँ। एक्सरे है, जांच वाला जते है कल सब है। अच्छा, पहले तो एक्सरे देखते तो। हाँ, देख लिया बढ़िया से, बढ़िया से देखो। अरे बाप रे। की भेल डॉक्टर साहब? की भेलै? चकेलिए कथी ले? कथी के बीमारी छै डॉक्टर साहब हमरा? अरे तुमको मिर्गी तिर्गी भी कभी आया था? नहीं। नहीं, फीट नहीं। उठ गिरा उड़ा था जमीन पर? नहीं डॉक्टर साहब, ये नहीं। सब कहियो नहीं भेलै। अरे रे रे रे, कैसे इतना दिन तुम जिंदा थी? अरे इसको तो बहुत बड़ा बीमारी है अंदर में। क्या बहुत चीज बड़ा का बीमारी। बीमारी है? कथी बीमारी? अरे इसका फेफड़ा जो है ना, दिल, उसमें इतना बड़का छेद है। हाँ, बाबा, आब मरि एकदम जेबै। छेद है। तऽ हमर कनिया मरि जेतै? मरेगा तो नहीं, हम मरने नहीं देगा। इसका जो है ना दिल काट कर, कैंची से काट कर दिल को निकालना पड़ेगा। बाप रे हाँ, बाप। एक्सरे में स्पष्ट देखा, ये इतना मोटका छेदा है, ये अच्छा, इतना। कनि हमरा देखाइयो तऽ, कनि हमरो देखाउ तऽ। आई, हमरो विश्वास देखाउ ना। नहीं होता है। नहीं, कनि हमरो देखाउ ना। देखो देखो, बाप रे बाप। अरे बाप रे बाप। यौ डॉक्टर साहब, अहाँके दिमाग में खराब है कि पगला गेलियै हन? हैं, ई एक्सरे में छेद है कि हमरा कनिया के दिल में छेद है? हाय, डॉक्टर को कौन चीज फांस यही यहाँ देखियो तो, यहाँ देखियो तो। पागल है डॉक्टर। देखियो तो। हाय, हाय, देखो तो इतना कतना आदमी छेद है। का, अरे इतना आदमी का हम इलाज किया है, आज तक जो है सो हमको कोई तऽ खराब एक्सरे नहीं। मे छेद छै। एक्सरे में छेद है ना? हमर दिल में कतौ नहि छेद छै। एक्सरे में छेद होता है। बैठ, ऐ डॉक्टर, हाय, चश्मा लगा चश्मा के लगा देखो के तऽ। देख। हाय, चश्मा लगा के चश्मे लगा हाँ, के देखे हैं। चश्मा कहाँ लगल है आँख में? हाय, नहीं लगा है। नहीं। आ देखो ना, चश्मा लगाने से क्या होगा? हाँ, देखा चश्मा लगा के। देखियो तो, देखियो तो। आइ कथी, आइ कथी कहला? की भेल? की निकले करेजा में हमरा कनिया के? नहीं, आइ नहीं। मुँह कथी चटपट पै छ? आ, ये तो एक्सरे वाला प्लेट में जो है छेद है। बाप रे प्लेट में छेद बाप। छलै ने अखनी तू कथी हमर अरे बाप रे, अरे बाप रे। दिमाग ने काज करे है केना डॉक्टर के डिग्री लल है से मोर चपा अरे गलती अरे डॉक्टर है अरे बाप रे बाप रे अरे बाप रे डिग्री लल है केहन नहीं अरे बंद करे जा हमरे करे ता चीर के निकाल दियो दिल पागल पागल डॉक्टर कहाँ के ई एक्सरे में छेद है त कहे के दिल में छेद में करे एते सुंदर कन्या के कत छेद रहते दिल में हैं ई कते पेशेंट का की कर देना हतन त ये अरे बाप रे पागल एकरा सबके सरकार डिग्री केना दऽ देलक से नहि जाने। घूस लऽ के डिग्री पर पास भऽ जाइ एहन डॉक्टर सब बगर खसुआ डॉक्टर बुढ़वा कहीं त बूढ़ो और पकड़ अपन जात पूजा सब एको गो रुपया फीसो नहि देबै को फिर से दे दो फीस लेबही फीस लेबही एकरा सनकल डॉक्टर कही के अरे बाप रे बाप रे दे दे डॉक्टर साहब प्रणाम अरे बाप रे डॉक्टर साहब अरे बाप रे बाप फेर आबि गेलै रे बा डॉक्टर साहब एना आबू ने हमर परेशान जान निकलल जाइए एना आबू एना आबू जल्दी आबू अरे ई तऽ ओ तऽ ई तो दोसर पेशेंट छै केमे केमे डॉक्टर साहब अहाँ किया डराइ छियै किया डराइ छियै डॉक्टर साहब नहीं नहीं कुछ नहीं कुछ अच्छा पैखाना बंद हुआ ना अरे हमारा दवा ही ऐसा होता है कि एक बार जिसको हम दे दिए ना तो एकदम से रामबाण है एक ही टैबलेट खाने से ठीक हो हाय जाता है डॉक्टर जी हाँ अहाँ की कहै छियै जब से ई दवाइ खेलियै या जो तब पहिले कम बाथरूम जाय लए पड़ै रहै आब हमरा 10 के बदली 20 बेर जाय लए पड़ैया बाप रे बाप हमर हालत खराब इस भए बार गेल जाना पड़ता है हाँ देखते हैं पैखाना कैसे नहीं बंद होगा अरे बाप रे दवा दिया है एक नंबर तो डॉक्टर पैखाना बंद साहब। नहीं होगा हमर 10 20 गो साड़ी खराब भए गेल अरे अरे बा ये कौन दवा दे दी हम अरे केमे केमे अरे ये भी तो ही दवा है ए, पैखाना होने वाला अरे तोरी मैं डॉक्टर साहब की भेल अरे की भेल? सॉरी सॉरी गलती हो गया हाँ भूल चूक से जो है ना पैखाना होने वाला दवा हम दे दिए हाँ अच्छा कोई बात नहीं है हाँ, हाँ, ई की करलियै अरे बाप रे बाप आँय? हमरा देह के ताकत और कमजोर भए गेल अरे बाप रे बाप बाथरूम दौड़ैत दौड़ैत हमर सब साड़ी खराब भए गेल आँय? गधा डॉक्टर छी अहाँ हम पगला गलती हो गया अरे गलती हो गया ना गलती हो गया बाप रे पागल बाप पागल मुँह लगा के काम छै। अरे पेशेंट का क्या दोष देंगे सब दोष तो हम में ही है हम कोनो ओरिजिनल डॉक्टर है एम बी बी एस अरे हम तो एको डॉक्टर के पास कंपाउंडर थे 10 साल कंपाउंडरी किए जब थोड़ा जानकारी हो गया तो अपना क्लिनिक खोल लिया कह दिए डॉक्टर हैं हैं? क्वैक डॉक्टर है हम हमको तो जानकारी नहीं है जो जो देखते हैं अंदाज पर दवा देते हैं किसी को लग गया तो बहुत अच्छे हैं और नहीं हुआ तो धुलाई लग जाता है इसलिए जब भी इलाज कराने के लिए जाइए तो ये झोला छाप डॉक्टर के पास नहीं जाइए जैसे हम हैं एमबीबीएस डॉक्टर के पास इलाज कराइएगा नहीं तो आप लोग के साथ भी वही होगा और झोला छाप डॉक्टर के साथ भी वही होगा जो मेरे साथ हुआ।